यहाँ के कोटा अध्यक्ष, कोटा अध्यक्ष। लगाओगे तो थप्पड़ को आ ये सचिव हुआ, बुझे कि नहीं कमी। आपको देखियौ तेतर बाबू, कोई भी चीज करे में समय लगै छै, बनावे में जितना समय लगै छै उजारे में लगै छै ना। ई कहाँ से अहाँ सब भाड़ा करवा देली, धरफड़ायल छथिन डी। ओ साहब एक मिनट, ए चिकने तू इधर आके बैठ, मेरे को धूप लग रही है, मेरा चेहरा खराब हो जाएगा। इधर आ, जाओ उधर। ये गजब है। अरे उठ ना बे, 10 बार बोलना पड़ता है ये लोग को एक बार। ए घसक घसक, जल्दी जल्दी आप डीजे का इंतजाम कराइए तो भाग जाएंगे दूसरा सटा में हम। ये खाली घरवा में देरी है, घरवा लय के अपना के निकल जाबै। निकल जाबै। देखियौ चंदा एको घर न छोड़े के है, आ ई लोग के पता न होय के चाही, ई से झूठे के यो मतलब पार्टी बना कर चंदा कर रहल है। एहि दुआरे तऽ महादेव के हम साथ में रखने छी, है ना महादेव यो? तब हम फोन लगा रहलियै हन ढोरबा जी के, एहन नंबर है यो? हाँ हाँ ये है, ये है। है ना? तब है, है। घंटी जा रहा है। हेलो हेलो। आ ढोरबा जी। हाँ हाँ। हाँ जी, कहाँ रह गेलियै यो? अरे सिंहार पटार अखनी कर रहे हैं ना। देखियौ देखियौ सिंगारे पटार में लागल है। हियाँ जे है सब उतार रहले हैं उ। और बताइए नहीं, मैं रास्ते में हूँ। उसको बोलिए नचनिया जा रही है, उसको बोल दीजिए। सुनलिए ना, नचनिया उतार रहले। हाँ हाँ, नचनिया को रोक कर रखिए। हाँ रोकले है किया? वो जे म्यूजिक पर कौन नाचेगी? वह ना, वह ना। ठीक है, मैं आ रही हूँ साइकिल से। आबू जल्दी से आबू, धरफड़ाए। ठीक है, रखिए हाँ। रखिए। आबू अरे लखिन हन, अब चिंता न आप कीजिए। मैं गजब हाल है यहाँ पे, पहले से कुछ का बंदोबस्त करके रखता नहीं, नचनिया बुला के बैठा लिया है। ये अरे सब जब है। इज्जत करना नहीं है तो बुलाइए नहीं, आप लोग समझा रहे ये हैं। सब कुछ है, ये महादेव के नाम। हमरा भिनसरे जेबाक चाही। आय शिवरात्रि मेला के चंदा भऽ रहलै है। अच्छा देखियौ कतना लेट लागि गेलै, कतना लेट लागि गेलै। बजबो करता थी, कहाँ गेलु? हाँ ढोला जी। हाँ हाँ आबि गेलहुँ, हाँ आबि गेलहुँ। केने छी यौ? एतऽ छी सड़क पर खड़ा। कथी से आ गेलियै? अरे साइकिल से एबै, कथी से एबै? देखियौ देखियौ, देख नहि रहल छियै? साइकिल से आ गेलियै? हाँ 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 हाँ। अच्छा घुमाउ साइकिल के। अच्छा महादेव किधर के चले के, किधर चले के है? ये पहले उस बुढ़िया पर चलू ना। ओ ए सर, ये कार्टून कौन है? ये हमारा अध्यक्ष है। ओ यही मेकअप कर रहा था। हाँ हम छे यहाँ के कोटा अध्यक्ष, कोटा अध्यक्ष। लगाओगे तो थप्पड़ को आ ये सचिव हुआ, बुझे कि नहीं कमी। आपको अपना काम करना है, बजाइए ढोलक नहीं बज लगाइए बाजा। यही नचनिया हुई। हाँ हाँ हाँ, एहने धरफड़ायल है। Excuse me, come here, come here. हमारे लोग भी इंग्लिश बोलता है क्या? ए बच्चा सब साथ हो जाकर पट्टी फोड़ देंगे सबका। जरा ठुमका फरहान ना खतरनाक लगाना, बुझी कि नहीं बुझी? ए मेरे ऐसा मोहल्ला में ठुमका आई। लगाएंगे कि आपको मोहल्ला वाला आदमी को ऐसे घायल कर देंगे आता हमें। हिला देना है, बुझा? ए सर, कंट्रोल। चलिए शुरुआत ही कीजिए। साइकिल साइकिल शंकर जी का गजब कहाँ है? हाँ ये महादेव के बैठाओ ना। आइए आइए महादेव के बैठाओ। बात तो ई जे है। एको घर नहीं छोड़ना है। ना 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 ना, एको घर नहीं छोड़ना। आज सबको पैसा जो है टाइम लेना है। चलिए आप शंकर जी चुपचाप बैठे रहेंगे। नीचे आइए, नीचे आइए, नीचे आइए। हाँ साइकिल चलाना इसको आता भी है पकड़ कि नहीं? ओए कार्टून, आई साइकिल चलाना आता है कि नहीं? बुझिए बुझिए। अरे आप क्या जानती है, मैं तो एरोप्लेन चला सकती हूँ। धक्का नहीं मारो, चला सकती हूँ नहीं चला सकता हूँ, वही बात हुआ। पहले बोलना सीख ले। रास्ता इधर से जाओ चाहे इधर से जाओ, बात एक हुआ। हाँ ऊपर से जाओ चाहे नीचे से जाओ, जाना तो एक ही हाँ, जगह की है। हमको हाँ? सिखाता है। चलो बढ़ाइए। रे ने आओ ना। कहाँ है टीम का लोग सब? कहाँ? हाँ ये सब है, आओ। अरे पीछे कहे रहते हैं आप ये लोग? में न रहो। हाँ चलिए शुरुआत ही कीजिए। अरे रुकिए, हमको आगे जाने दीजिए आप लोग। हाँ आप लोगों का कोई भरोसा, अगरबत्ती हटा कर तो सूट से हाथ में भोंका जैसे जाएगा। जैसे म्यूजिक बजेगा वैसे वैसे ठुमका लगाना है आपको। सिखाओ मत हमको। मुझे कि ना मुझे। चलिए चले शुरुआत ही, शुरुआत ही कीजिए, दीजिए गाना। बराबर होगी दीजिए। भोला बाबा ले ले चलियो भोला बाबा लेने चलियो हमारो अपना नागारी। हो अपना नागरी, हो अपना नागरी। हे अपना नागारी, हे अपना नागारी। भोला बाबा ले ले चलियो हम भक्ति गीत होगा ना। अभी हम शिवरात्रि मेला के चंदा जा रहे हैं मांगने के लिए गाँव। ओ आप हमको पहले क्यों नहीं बताए जी? हम लोग यहाँ पे कूदने आते हैं, समझे ना? आपको किसी तरह का म्यूजिक बजे उस पर आपको घूमना है, नाचना है। ठीक है, बस हमको 50,000 रुपया दे देना। चलो बजाओ। बोलिए। देखियो ना पहले 50,000 में जो है एक सोरई आता है, आता है कि नहीं आता है? अबे करै छै। आ शोभा सदन से प्रोग्राम बुक किए हैं, ओहिमे एक सोरई आएगा, एक सोरई। एक सोरई है शोभा सम्राट से। हाँ। अरे वो एक सोरई काम खुद अकेले आदमी है। चलिए आप लोग बचाइए, नाटक का नहीं कम करे समझा देता है। चल अरे दीजिए ना, क्या है आप? अरे ये भी पागल हो गया, इसको भी गाना उना नहीं आता, समझ रहा है। उधर घुस जाइए साइकिल को। अपना वाला क्यों ना? आदमी को पता नहीं लगना चाहिए कि हम लोग झूठे पूछे कर रहे हैं। हाँ, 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 चंदा कलेक्शन। हाँ, बुझे कि नहीं? हाँ, हाँ, ऐसा बुझाना चाहिए कि हम लोग सही में जो है पूजा पाठ का चंदा कलेक्शन कर रहे हैं। हाँ हाँ। अब बाद में तो हाँ, बात चाहिए दारू पार्टी कर लेंगे, है ना? चलिए देखो। हाँ, अपना वाला कर दियो, अपना वाला कर दियो। हाँ चलिए। अरे नच मोरी बिगड़ी बनाई दो भोलेनाथ, अरे नच मोरी बिगड़ी बनाई दा और भांगिया के मंगाई दा भोलेनाथ, और भांगिया के मंगाई दा, और भांगिया के मंगाई दा भोलेनाथ, और भांगिया के मंगाई दा, नच मोरी बिगड़ी बनाई दो भोलेनाथ। अरे नाच मोरी बिगड़ी बनाई दो भोलेनाथ, नाच मोरी बिगड़ी मंगाई दा और भांगिया के मंगाई दा भोलेनाथ, नाच मोरी। बस या नहीं खा के लिए हैं ना खालिए, मैंने घुमाओ ना घर टाइम नहीं है, इतना भीड़ क्यों लग रहा है? आगे बढ़ गए। हाँ, आगे बढ़ गेलिए। कहना चाहिए ना, घुमा गाना के सुन। अरे साइकिल वाला तो अपने पगला गया, दूसरे को क्या संभालेगा? आज चुप रहिए, आपको नहीं बोलना है। आप चुप रहिए, हमको मत बताइए क्या करना है। मेरा गांव मोहल्ला है ना, कौन घरे मांगना है? चलू ना बुढ़िया के हिया। हाँ, बुढ़िया के पेंशन मिले हन आइए। लबा सत्ती बुढ़िया ला। हाँ हाँ हाँ। नाम भी एक चुन चुन कर। हाँ कुर्सी में हटा लो। ए घरवाली, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। ए लबा सत्ती काकी के छौ बउआ? है चंदा दियो ना, चंदा शिवरात्रि मेला के चंदा। चंदा दे के हमर पोती छियै, 10वां के परीक्षा चल रहल छै, गेल छै गुलाब राय में परीक्षा चलै छै, ओहिमे गेल छै परीक्षा देवे चंदा। बुझा बुझा, बुढ़िया के पतो नहीं छै कथी मांगि रहल छै चंदा। अहाँ के पोती के बारे में बात नहीं कऽ रहल छी, हम सब शिवरात्रि पूजा के चंदा मांगि रहल छियै। अच्छा अच्छा बउआ, हमरा लगलौ। आउ नजदीक आओ, नजदीक आओ। तब ना बुझबै। अरे साहेब, ये कौन सी बुढ़िया है जो साड़ी के नीचे सैंडल पहन रखी है? देखो जमाना जमाना बदल शरीर छै बउआ, पिट्ठी पर डरीर भेलै, सुने के कम सुना। भोला बाबा टकरा जेतै। आइ ओतऽ खड़ा रहू, खड़ा रहू, खड़ा रहू। बड़ा तकलीफ छै, रीढ़ में दर्द बुझाइ छै। अच्छा 251 रुपया दियौ दै चंदा। 251 नहि यौ? ना ना, खर्चा ज्यादा है, 100 ही ना रहलै हन ऑर्केस्ट्रा वाली। से तऽ सही बात कहलियै। की बाजलियै अहाँ? ज्यादा न दियौ, 1100 रुपया दऽ दियौ चंदा। अच्छा अच्छा। हाँ, आई बेर जे है शिवरात्रि मेला में एक सोरई लड़की आ रहल शोभा सम्राट से। की कहूँ, पिछले साल भी ऐसे ही कवि पुतरा के बेटा बोंगा के पोता नाती ठग लेलक रह। हाँ। तऽ जे आ रहल छै नाच गाना, हाँ। बताउ बूढ़ आदमी हम नाच गाना देखे वाला छी? दोसरा कमिटी के लोग सब पैसा है। अपना सब तऽ कते दिन से चला रहल है। काकी महादेव छा छेद महादेव बागनी पुतरा के बेटा न तऽ हम मुआ देब। मार के हम मुआ दे। रे महादेव न दूरा पर अहाँ के आयल छथ न है मालूम काकी। 3 बेर के गोर लगियौ हिनका। हाँ, 3 तीन बेर के, बेर। नहीं तऽ नाराज भऽ जेथिन। लागलू तऽ लागलू, 3 बेर 4 बेर जितना बेर लगबै लागलू। ये पागल हो गई है लग रहा है क्या? रे महादेव के गोर काकी अहाँ न गोर लगबै। तऽ लागू न धारू न। अरे बुढ़िया यहाँ महादेव ऐसे पूजा बोल बहिनी बुढ़िया छै के बात सुनै कुछो। हाँ। आय आ कहे कुछ। तऽ अरे हिनका गोर लगियौ, दुआरि पर अहाँके भोला बाबा साक्षात आयल तऽ छथिन। हम अभी दुआर पर न जा सकै छी, डाँढ़ बिछी दुखाइयन बौआ। अच्छा हटाउ। बूढ़ के हमरा सबके पाइ दिअ, पाइ दिअ। देखियौ हे, ई फोर लाइन जे बनैया उमे महादेव निकललखिन। अच्छा तऽ निकललखिन तऽ बढ़िया आ बात छै। गोसाइल भागल जाइत रहखिन। तऽ जाय दियौ, जाय वाला के रोकै छै? रे महादेव के जाय दिए अपना इलाका क्षेत्र से। तऽ की भेलै, ओतना लोग जाइ छै अबै छै कि न? तऽ जाय दियौ। बुलडोजर से उखड़बेलियै हिनका। बुलडोजर से। तऽ कोई बात न छै, कोई बात न छै। अगर हुनका मन छै जाय के तऽ जाय दियौ। रे भोला बाबा छथिन। हाँ तऽ भोला बाबा छथिन चाहे झोला बाबा, छोड़िए ना, जाय दूसरे दियौ जगह से जाय ले दियौ। पैसा। अच्छा अब जाय के छोड़ू, पैसा दऽ दियौ चंदा। लिखू ना, लिखू ना, लिखू ना। हमरा तऽ साइकिल अहाँ धरा देने छी तऽ। साइकिल आय करिया मीठा। हाय छाड़ू ना रे, धर ना जल्दी। हाँ हाँ बाजू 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 बाजू। लिखा दियौ नाम। नाम तऽ हमर जानबे करै छह न तू, लिख दहो। काका के नाम कहियौ, काका के नाम कहियौ की छथिन से। हमरे नाम लिखू न। हाँ बाजू। लिख के पैसा देबै अहाँ सब? नहि आय अहाँ लिख के पैसा देबै हमर नाम लिख के? रे हम अहाँ के नाम लिखबै, अहाँ हमरा पैसा देबै? ई केना भेलै? अहाँ लिखबै नाम तऽ पैसा दियौ। हाँ तऽ नाम भेलै अहाँके लबर सटकी काकी। तऽ लबर सटकी काकी। तऽ काका के की नाम भेल? लबर सटका। लबर तऽ सटका। एकरा आयलखिन रति कथी मार देलियै पटका, हुनकर डाढ़ टूटल। अच्छा ये सब कौन पूछ रहा है जी? काका के किया यहाँ पटका मारि दै छै? आ पी के आयल छलखिन। बूढ़ पुरान छथिन, झटका में बेचारा के जाय कमर में मेच पड़ि जेतै तऽ लाठी धऽ कऽ चले पर जेना यहाँ चलि रहल अपना छी। काम से मतलब रखो ना। चलू 1100 रुपया दियौ। लाउ लाउ तऽ लाउ। अरे लाउ नहि, अहाँ दियौ, हम किया पाइ देबै अहाँ? हम किए पाइ देबै अहाँके? तऽ अहाँ नाम लिखल या पाइ हम दू? भाई साहब आप ही समझाइए, आप ही समझाइए। ई बार जे है तऽ से गर्दा प्रोग्राम भऽ रहल है। तऽ गर्दा उड़ाउ। न बुझलियै? ना। 11 एक सोढ़ी लड़की अतै डांस करे लेल। हाँ हम बूढ़ 5 पुरानिया दिन के आदमी। प्रोग्राम है। हाँ। अल्लाह रुदल शीत बसंत सेहो हाँ हेतै। सेहो अलगे अलगे। चटाई लऽ लेब, नहि तऽ होतै तऽ बोरा अल्लाह सात डलैते बौआ। हाँ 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 देखियौ, हाँ देखियौ। हाँ हाँ। तऽ ई बात अहाँ बजलियै ने काहे जखनी से? क्या दुआरे घर से चटाई नहि तऽ बोरा लऽ कऽ आयब। हाँ हम गेंदा चदरा सब लेके हम कम्बल तो सकरा जाई। ओ चाची माँ पहले 1100 रुपए निकालिए ना, यहाँ लेट हो रहा है हम लोग और भी जगह जाना है। हाँ चलो शुरू करो। दियौ दियौ दियौ। हिम भोला बाबा ने चलियो हमारो अपना नागारी। अच्छा अच्छा। सरिया के रख दे। भोला बाबा ने चलियो हमारो अपना नागारी। हम जरूर आब। हाँ, शीत बसंत ठीक है, वाला ठीक है। चलबै ना? हाँ हाँ, अल्लाह रुदल सिद्ध बसंत ठीक सब सब होता है। ठीक। चलिए सर, बहुत लेट हो गया चल ना। वैसे यहाँ पे। मोछवाला के दुकान पर। ओ हाँ कोठुआ के जा। हाँ, हाँ। चलो चलो। और गाना अब थोड़ा भोला लगाइए बाबा धमक ने चलियो।